देते आइ। देखियो धूप कतेक टाइट है। लक्ष्मीपुर ब्राह्मण टोल में बेटर बच्चा सब एकदम रोड पर घूम रहल है। लाग गेले तो उल्टे अहाँ के गर्द ज्यादा होय में एकदम मेहका गिट्टी है, सीधे मारे है चक्का में। की सब भ रहल है, देखियो केम्हर जेते कुछ पते नहीं है। तब केहन छी अहाँ सब? और आइ छियै 14 फरवरी और जा रहल छी अपन इंस्टीट्यूट पर। तो चलू देखबै छी आइ बीच रास्ता के पूरा सफर के। और अखन फिलहाल छियै मदना में। और आइ ब्लैक डे के साथ साथ वैलेंटाइन डे से छियै। और अहाँ के 3 कैटेगरी के आदमी मिलत। बहुत एहन आदमी हेतै जे आइ वैलेंटाइन डे मना रहल हेतै, और बहुत एहन आदमी हेतै जे ब्लैक डे मना रहल हेतै, बहुत एहन आदमी हेतै जे दुनू मना रहल हेतै। बाकी अहाँ सब कमेंट में बताओ कि अहाँ कोन कैटेगरी में अबै छी। और भ सकैया आइ राज पैलेस के तरफ सेहो जेबै तऽ उम्हरो के देखायब। और फिलहाल अखन जा रहल छी अपन फाउंड। बाकी टाइम अखन भ रहल छै 9:30 और पहले के मौसम में और अखन के मौसम में बहुत ज्यादा अंतर भ चुकल है। देख रहल छै आब धोनी तोनी सब खत्म, अब धीरे धीरे ठंडा समापन की ओर जा रहल छै। 14 फरवरी भ गेलै। बाकी अहाँ सबसँ एकटा रिक्वेस्ट, अगर चैनल पर पहिले बेर आयल छी तऽ सब्सक्राइब कऽ देबै, अगर फेसबुक पर देखै छी तऽ पेज के फॉलो कऽ देबै और साथ ही ब्लॉग के शेयर कऽ देबै। और देख रहल छियै रोड काते काते सुबह सुबह धूप के आनंद लऽ रहल है क्रिकेट के साथ। केला धूप एकदम टाइट निकल चुकल है। देख रहल छियै पूरा आसपास धूप कतेक मस्त लागि रहल है। और अगाड़ी चलै छी तऽ देखबै छी धूप के। एहि ब्रेकर के देखियौ कतेक खतरनाक ब्रेकर है, सीधे गाड़ी उठा के फेंक दे। और एहि ब्रेकर पर छरपौलियै ऐसे 1-2 दिन पहले हमर पिछला सौकर के अथिये उखड़ गेलै। बाकी आइ वैलेंटाइन डे वाला सबके तऽ बजरंग दल खोजे हेतै, चाहे राज पैलेस होय तऽ या कतौ भी ओहन ओहन जगह जे जेना पार्क भऽ गेलै ओहि सब जगह पर आइ खोजतै, आ मिल गेला तऽ तरतरा देतै आइ। देखियौ धूप कतेक टाइट है, पूरा देख रहल छै धूप कतेक टाइट है। और अभी फिलहाल छी हम लक्ष्मीपुर ब्राह्मण टोल में। और ई टर्न सब देखियौ कतेक खतरनाक है। ओहि कात से जे अगर गाड़ी आबे बिना हॉर्न मारले तऽ सीधा एक्सीडेंट हेतै। और एहने एहने टर्न पर घुसा देलक आ उल्टा बकचोदी होइ से पिछला ब्लॉग में देखौने छली कि केहन बकचोदी भऽ गेल छलै, बशर्ते कि ओकर वीडियो रिकॉर्डिंग नहि भेलै, नहि तऽ मजा चलि जेतै। देखियौ कतबे टर बच्चा सब एकदम रोड पर घूमि रहल है, कोई एकर देख रेख करनाहार नहि। एनाहिए में एक्सीडेंट होइ है तऽ दोष गाड़ी वाला के। दोषी तऽ हेबे होइ है गाड़ी वाला, गलती रहे नहि रहे, लागि गेलै तऽ उल्टे अहाँके गर्दन पर चढ़त। बाकी रोड देख रहल छै केहन है, एहि बाटे रेगुलर आबऽ पड़े है। सबसे दिक्कत है कि गाड़ी पंचर बहुत ज्यादा होय है, एहिमे एकदम मेहका गिट्टी है, सीधे मारे है चक्का में। अभी तक एहि 10 से 15 दिन में हमर गाड़ी 3 बेर पंचर भऽ चुकले एहिमे। बाकी देखियौ गेहूं एकदम से बालि निकलि गेल है, कतेक मस्त लागि रहल है दुनू तरफ। और मौसरी गेहूं सरसों सब फसल, एम्हर गेहूं फुटलो नहीं, मतलब सब जे जेना बाग के नहीं ओहि हिसाब सबके खेत है। और अभी हम फिलहाल पहुंच गेलिए सहसपुर में। और इहो सब में देख रहल छीये पूरा गांव में भीड़। धूप एतेक टाइट निकलल है ने कि धूप के आनंद लेला सब रोड पर निकल गेले। अंदर धूप लागल ने अंगना या घर में त बाहर निकलल रोड पर। रोडे एकटा खाली जगह है जता अखन सही से धूप लाग रहल है। और टाइम मिलते त आय जेबे राज पैलेस में देखे ला की सब भ रहले ये। देखियो केम्हर जेते कुछ पते ने है यार। खुद सस्पिशन भ जाय ये की इ सब केम्हर जेते। निकलबे राज पैलेस राज पैलेस में देखबे की सब रिएक्शन भ रहले। पहले मोटो ब्लॉगिंग आ ते के बाद ओता घूम-घूम के ब्लॉगिंग कायल जेते टाइम मिलते तब। और कुछ देर में हम पहुंच जेबे अपन फाउंडेशन पर। और एठाम ते सबसे ज्यादा भीड़ मिलबे करत एनी टाइम।